कते तेज पानिके बहाव छै अङ्गनासँ। देखै छियै अङ्गनासँ बहाव देखियौ, एतऽ गड्ढा भऽ गेल छै पूरा। देखियौ कतरा से गड्ढा छै, गड्ढा भऽ गेल छै। गाड़ी निकालै छियै आओर गड्ढा भऽ जाइ छै। पानिके लगनाइ शुरू भऽ गेलैए, लगनाइ लागत जो पानि खतम भऽ गेल छै धरतीमे सँ। की हाल चाल अहाँ सबके? गर्मी विशेष छलैए, आब देखियौ लगातार धराधर पानि पड़ै छै, तऽ पानि लगातार पड़ि रहल छै। 4 दिनसँ लगातार पानि पड़ि रहल छै। देखाबै छी, एकदम अन्हार कऽ के आयल छै, बारिश भऽ रहल छै, लेकिन मोन लागै छै कियाकि कनि ठंडा एलैए ने, ठंडा पानि एलैए तऽ मोन लागि रहल छै। देखियौ पूरा अन्हार कऽ के आयल छै, देखै छियै बारिश भऽ रहल छै। मोन तऽ कऽ रहल है पानिमे नहायके। गाड़ी साइडमे लगा देलियै यऽ। आब देखियौ साँढ़ हुए, आब ओ छाँह ताकि रहल छै पानिमे, कखन हमरा छाँह भेटत। आब तऽ नहेबे करत फिलहाल, ओकरो सबके गर्मी लागै छै। जाइ छी पानिमे नहाय लए, आइ बहुत दिनके बाद पानिमे नहायब। खाली मोन खराब नहि हुए, कियाकि पानिमे नहेलासँ मोन खराब सेहो भऽ जाइ छै। तऽ जाइ छी पानिमे नहायब। चलू सबसँ नीक कलम घुमै लए चलै छी, पाकल पाकल आमो भेट सकैए। ठीक छै, पानिमे बहुत मोन लागै छै। आब देखै छी आम ताम खसल छै कि नहि, कियाकि आब बस लास्ट बचल छै कलकतिया आम। तऽ कलकतिया आम चप्पल पहिर कऽ एबो नहि केलै, खाली पैर। देखियौ छै ने आम फड़ल। आब देखियौ आम सब खसल हेतै कि नहि हेतै से नहि पता। खसले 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 खसल छै 2टा आम। राखू एकरा एतऽ, पैर बहुत स्लिप कऽ रहल हैया। देखियौ ने पाकल पाकल आम खसल छै। 3टा आम तऽ भेटल है, आओर ताकै छी आरो भेटबे करतै। ई 4 आम देखियौ कते खसल छै, देखै छियै। तैयो 2टा छै, एकेठाम राखै छी एकरा सबके। बिहाड़ि आबै छै ने तऽ आमे बिछै, बिहाड़िमे आम बिछैके मजा अलग है ने। देखै छी कते आम खसल छै। अरिकोंचके देखै छी, अरिकोंचके झुंड लागल छै एकदम। अरिकोंच खेबाक हुए किनको आबि जायब हमरा ओतऽ, लऽ लेब ओतऽसँ। देखियौ कते रास छै, देखै छियै ने। आइ एखन नहि अबितियै तऽ केओ दोसर लऽ कऽ जेतै। एकटा आम भेटलैए जे गिलहरी खोदने छै, आओर हेतै एकरा साइडेमे धऽ दै छियै, फेरसँ अपन आबि कऽ खा लेतै। कि आओर आम हेबे करतै एखन। आब तऽ भेट नहि रहल छै बहुत आम, ओना 10-11 टा आम खसल छलैए पाकल। देखै छियै पोखरि भरि गेलैए, पानि लगातार 3-4 दिनसँ भऽ रहल छै। पोखरि साफ भेलै, भरनाइ शुरू, जीरा खसि पड़ल छै। देखै छियै पूरा भीज गेलियै, मोन लागै छै भीजऽमे, लेकिन मोन खराब जे हेतै तहन बातो सुनैमे तहिना मजा हेबाक चाही। खसल छै आम। एम्हर जंगल छै, एहिमे नहि जेबै, साँप कीड़ा सब सेहो रहै छै। आब नहि अइ आम खसल, भऽ गेलै। देखियौ एते रास छै खसल। ई पहिले झोरी तनबै नहि। पानिमे नहायमे बड्ड मोन लागै छै, कियाकि एहि दुआरे मोन लागै छै कि गर्मी बहुत ज्यादा छै, आओर गर्मी बहुत ज्यादा रहै छै तऽ पानिमे होइ छै जे पानिके उठा दैत रहै ऊपरसँ, बैसल रही पानि खाली खा दैत रहै। तऽ आइ टाइमपर पानि पड़ि गेलै, नहेने नहि रहियै आओर टाइमिंग ठीक छलैए। जिमसँ एलहुँ हेँ, वर्कआउट केने छी, पर पानि एलै, मोन भऽ गेलै पानिमे नहायके, निकलि गेलियै। तऽ देखै छियै पोखरि पूरा भरि गेल छै, एम्हर दौरा पूरा भरि गेल छै। लगातार 4-5 दिनसँ पानि भऽ रहल छै कंटिन्यू। काल्हि खन रौद उगल रहै, फेर भऽ रहल छै। पानि भेनाइ बहुत जरूरी छै। पानि सबके स्तर बहुत कम भऽ गेल छै, पानि भेनाइ बहुत जरूरी छै। आबि गेल छी कलममे। देखै छियै गमछा पहिरने छी, गमछा फँसि गेलै। देखियौ छोट छोट आम बिज्जू, देखै छियै कतेक आम सब छै। एहि गाछमे फड़ल छै। गाछ सबमे से आम टूटि चुकल छै, तैयो आम देखियौ कतऽ कतऽ गहसँ निकलै छै, देख रहल छियै। एक दूटा गाछ बचल हेतै तऽ बचल हेतै, बाकी सबटा टूटि गेल छै। कलकतिया हेतै बचल। पूरा गाछ आम तोड़ि लिअ, ठीक छै। आम तोड़लाके बाद कतबो तोड़ि लेबै ने तैयो ओहिमे किछु ने किछु बचल रहि जाइ छै। अपना भरि एकटा ठाढ़ि नहि छूटल छै, सब टूटि गेल छै आम, पूरा सुड्डा भऽ गेल छै। तैयो जखन पानि या बिहाड़ि आयत तऽ कोनो ने कोनो गाछमे सँ पाकल आम खसत, आम पाकि कऽ। तेनाहिए देखियौ पूरा कलम टूटि गेल छै आम, कोनो गाछमे आम नहि छै, लेकिन तैयो देखियौ आम खसै छै। अखन आरो भेटबाक चाही आम। हँ नहि छै आम, जे खसऽके रहै से एकटा दूटा खसलै। देखै छियै कतबी टाके आम भेटलैए, गोली जकाँ आम छै। आम छै पूरा ब्लर भऽ गेल छै, पानि खसि रहल छै ने डिस्प्ले पर। पोछा दिअ, आब साफ भेलै। कलममे एलहुँ, दूएटा आम भेटल, बाँकी ओहिठाम छलैए 10-11 टा। हेतै आम जरूरे, लेकिन पाकल हेतै तैँ खसलैए नहि। पकतै तऽ ओहो खसबे करतै, जकरा भेटतै चलि लेतै। हैया भेटलै ने, देखलियै। मजा आबि रहल छै पानिमे, गर्मी काफी छलैए ने। तऽ देखियौ पोखरिके रंगत देखबै छी, देखै छियै पूरा भरि गेल छै ने, पूरा सुखायल रहै, नीचाँ रहै, आबि गेल छै लेवल पर आब। अहू कात अहू कात। और देखियौ एहिमे पानि बेसी हेतै, ई वला पानि एहिमे आबि जेतै। हैया छै बीचमे बम्मा देल, देखै छियै एहि कातसँ एहि कात चलि रहल छै पानि, हैया छै। आब हमर सबके एकेटा गाछ बचल है, हैया ई कलकतिया। ओहिमे देखियौ पाकल कते रास छै, देखै छियै। ओनाहिए कैमरेमे देखा जायत पाकल बहुत रास छै, बाकी तोड़लाके बाद जे पता चलतै से चलबे करतै। बाकी एतऽ तोड़ि कऽ रखने छियै, देखियौ हैया एकटा ई दूटा आम सब जे खसल छै से देखियौ फाटि फाटि गेल छै, देखियौ छै ने पूरा फाटि गेल छै, एकदम पूरा फाटि गेल छै आम। दूटा आम बचलैए, इहो दुनूके एक जगह राखू। आब झोरी आनऽ पड़तै, तहन झोरीमे लऽ कऽ जेबै। तहन की जाइ छी झोरी आनै लए। आब पीछा देखियौ मुनगा गाछ, नेबो गाछ, लेकिन ई सबके एखन टाइम नहि छै, एखन टाइम छै बस आम आम आम। झोरी आनै छी, आम लेब ओहिमे आ लऽ कऽ जायब, खेबै गछपक्कू आम। देखियौ झोरी लऽ एलियै यऽ, आब झोरीमे कऽ सब आम रखबै आ लऽ कऽ जेबै घर, बैस कऽ खेबै। पानि एकदम झमक झमक भऽ रहल छै, झमाझम बारिश भऽ रहल छै। भेनाइ बहुत जरूरी रहै। आबि गेलियै, आब सबटा आमके एहिमे कऽ राखबै। सब पाकल छै, देखै छियै फुटि फुटि गेल छै, पाकि तते पाकि गेल छै, भने छै एक्स्ट्रा गुद्दा भऽ गेल छै एहिमे, ताहि दुआरे फाटि गेल छै। खसैत देरी फाटि जाइ छै, छोट छोट देखै छियै आम देखै भऽ गेलै पैक। हँ हँ आब चलू अङ्गना। देखै छियै, देखियौ भरि गेलै झोरी। फेर 1 घंटा बाद एबै ने फेर रहतै ओहिठाम खसल, कियाकि बहुत आम छै कलकतियामे फड़ल आओर सब एखन धराधर पाकि रहल छै। पानि पड़ि गेलैए, रौद उगतै फेर खसतै पाकि पाकि कऽ। देखियौ आम छै फड़ल, एहिमे फड़ि रहल छै आम। उम्हर तऽ मज्जर सेहो दऽ रहल छै, देख रहल छियै ने आम। देखियौ आमके साइज देखियौ, पैघ पैघ भऽ गेल छै आम। एहिमे मारिते खसबो कयल छै, परोरिया जकाँ छै, लेकिन छै 12 मसिया। देखै छियै ने, एकदम सड़ि गेल छै सबटा, सड़ि सड़ि कऽ खसै छै बस। आओर देखाबै छी एहि कात, हैया देखियौ कते तेज पानिके बहाव छै अङ्गनासँ। देखै छियै अङ्गनासँ बहाव देखियौ, एतऽ गड्ढा भऽ गेल छै पूरा। देखियौ कतरा गड्ढा छै, गड्ढा भऽ गेल छै। गाड़ी निकालै छियै आओर गड्ढा भऽ जाइ छै। पानिके लगनाइ शुरू भऽ गेलैए, लगनाइ लागत जो पानि खतम भऽ गेल छै धरतीमे सँ। देखलियै अङ्गनामे कऽ गाड़ी लगा देलियै, आब इहो धोआ जेतै। कनि मनि गन्दा छै, हालाँकि धोएले नहि छलियै, फेर पानि भऽ गेलै आओर धोआ रहल छै। तऽ एकरा पोछि देबै,